प्रणाम, अपन समाचार में स्वागत है। आप समाचार विस्तार से। मुंगलिंग नारायणगढ़ सड़क खंड सिमतला स त्रिशुली नदी में खसल बसक 2 यात्रु के शव भेटल पुष्टि भेल अछि। काठमांडू से गौर आबि रहल गणपति डिलक्स बस में सवार 28 वर्षक भारतीय नागरिक ऋषि शाह आ 19 वर्षक रमित किशोर माझी के शव भेटल पुष्टि भेल अछि। शाहक शव आइ भन्सरे नारायणी नदी कात में भेटल छल। तहिना माझी के शव सेहो नारायणी नदी में भेटल छल। एखन धरि 3 गोटेक शव भेटल में 1 गोटेक शनाखत आ पुष्टि होबऽ बाँकी रहल अछि। आइ भिनसर भरतपुर महानगरपालिका वार्ड नंबर 28 स्थित नारायणी नदी कात में एक भारतीय नागरिक ऋषि शाहक शव भेटल छल। शाहक साथ में रहल आधार कार्ड, एटीएम कार्ड सहितक आधार में हुनक पहिचान कयल गेल छल। शाह नेपाल में रहि कऽ काज करैत आबि रहल छल। भारतक मोतिहारी राजमुनुआ घर भेल 28 वर्षक शाह काठमांडू क जोरपाटी सँ गौर जेबाक लेल गणपति डिलक्स चढ़ल छलथि। करीब 50 किलोमीटर दूरी में शाहक शव भेटल अछि। तहिना किछु घंटा बाद नारायणी नदी में और 2 गोटेक लाश भेटल छल, जाहिके 1 गोटे के पुष्टि भेल छै। पूर्वी नवलपरासी क गैडाकोट स्थित थुम्सी में नारायणी नदी कात में दुनू लाश भेटल छल। चितवन स्थित त्रिशुली नदी में 2टा बस गिरला 2 दिन बितलो पर नहीं भेटल अछि। खोज तथा उद्धार कार्य में नेपाल सरकार सब संयंत्र परिचालन कैलो पर सफल होबऽ नहीं सकल अछि। शनि दिन सेहो भिनसरे से खोज काज शुरू कयल गेल अछि। नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी, नेपाल प्रहरी, गोताखोर सहितक टोली परिचालन भेल अछि। एहि बीच बस खोजबाक लेल बड़का चुंबक प्रयोग होबऽ लागल अछि। जिला प्रशासन कार्यालय चितवन शनि दिन एक सूचना जारी करैत आब बड़का मैग्नेटक सहायता सँ खोजी कयल जेबाक जानकारी देने अछि। घटना भेला 2 दिन धरि भूस्खलन सँ बस गिरल ठाम अगल बगल बाँस, एंकर हुक, गोताखोर, ड्रोन, वाटर ड्रोनक सहायता सँ खोजी कैलो पर बस नहीं भेटल अछि। आब बड़का मैग्नेट सहायता सँ खोजी करबाक सहायक प्रमुख जिलाधिकारी खेमानंद भूषाल बतौलनि। तहिना नारायणी नदी तटीय क्षेत्र में रैफ्ट बोट तथा पैदल माध्यम सँ खोज तलाश करबाक भरतपुर महानगरपालिकाक सहयोग आ समन्वय में एयर ड्रोनक प्रयोग कऽ कऽ घटनास्थल घोला घाट घरी धरि खोजी करबाक प्रशासन कार्यालय जनौलक अछि। प्रशासन खोजी तथा उद्धारक लेल सब किसिमक प्रयास सबके जारी राख्ने सेहो जनौलक अछि। सिरहाक चौहरबा में सांप कटला सँ 1 गोटे महिला क मृत्यु भेल अछि। सर्लाही क परसा गाउँपालिका संग्रामपुर घर भ सिरहाक गोलबजार नगरपालिका वार्ड नंबर 8 चौहरबा रहैत आयल 30 वर्षक रोसिना खातून क शुक्र दिन मृत्यु भेल अछि। चूल्ही सँ छाउर निकलबाक क्रम में खातून के सांप काटने छल। ओकर इलाजक क्रम में करजनहा स्थित फूलकुमारी महतो मेमोरियल अस्पताल में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। ओकर चौहरबा सैनिक गण परिसर में रहल जयकाली सर्पदशक उपचार केंद्र में पहुँचौलो बाद ओतऽ इलाज संभव नहीं भेला बाद करजना अस्पताल पहुँचाओल गेल छल। आब छोटछिन व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार। धुलो र पोल्युसनले मेरो अनुहारको चमक नै हराइसक्यो। तपाईलाई चाहिन्छ गोट मिल्कले समृद्ध Parachute skin pure goat milk face wash, जसले तपाईको मुहारलाई बनाउँछ चम्किलो र उज्यालो। Parachute skin pure goat milk brightening face wash orange र एलोभेरा भेरिएन्ट्समा पनि उपलब्ध छ। New Parachute Sun Protect Cream, enriched with natural saffron extracts. It blocks 98% of harmful sun rays and creates a personal sunshade that always travels with you. Parachute Skin Pure Sun Protect with SPF 50 PA triple plus, my personal sunshade. तपाईको फेभरेट सनसिल्क श्याम्पू अब भयो अझै राम्रो। यसमा छ भाइटामिन्स, ओइल्स अनि प्रोटिनको एक्टिभ मिक्स, जसले दिन्छ तपाईलाई शाइनी, घना अनि सुन्दर कपाल। सुपर कपाल हर एक बार नया सनसिल्क एक्टिभ मिक्स के साथ। भ्यासलिनको ग्लिसरिन र जेली फर्मुला त्वचाको 10 लेयर भित्र गई सुक्खापनलाई फेरि आउनबाट रोक्दछ। नियमित रूपमा भ्यासलिन प्रयोग गर्नुहोस्, सुक्खापनलाई टाढा राख्नुहोस्। टाढाबाट त अनुहार स्पटलेस ग्लोइङ देख्न सजिलो छ, तर नजिकबाट अनुहारमा डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू देखिहाल्छ। Pond's Bright Beauty Pro Vitamin B3A Plus formula घटाउँछ dark spots र डार्क सर्कल्सहरू र दिन्छ स्पटलेस ग्लो। पाउनुहोस् स्पटलेस ग्लो नजिकबाट पनि। Pond's Bright Beauty। विश्रामबाद समाचार में स्वागत अछि। बाँकी समाचार। मध्य प्रदेश सरकारक आर्थिक विधेयक 2081 पारित भेल अछि। मध्य प्रदेश सभा में मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री सतीश कुमार सिंह प्रस्तुत कयने आर्थिक विधेयक 2081 सर्वसम्मति से पारित भेल अछि। ओहिसँ पहिने भेल विधेयक उपरक परामर्श में भाग लैत जनता समाजवादी पार्टीक सांसद राम आशीष यादव जनता ऊपर अत्यधिक कर भार नहि लादऽ आग्रह कयलनि। ओ कर देला पर जनता के अधिक समस्या नहि होबऽ एहि के ध्यान में राखि कऽ करक दर सब तोकऽ सेहो मध्य सरकार संग आग्रह कयलनि। अपनो सबके मिश्रित अर्थव्यवस्था है, लेकिन अपन सबके मिश्रित अर्थव्यवस्था में कतौ ने कतौ की बुझाइ छै जेना पूंजीवाद बहुत हावी भऽ रहल है, कि काफी हावी भऽ रहल है। तऽ ओहूके जे है से अपना सबके कंट्रोलके लेल अपना सब जे है से एग्रीकल्चर में जतेक सुविधा हुए सरकारके देबऽके चाही। और केंद्र सरकार जे कीटनाशक दवाई या कृषि इक्विपमेंट सब में जे टैक्स लगेने है, इवन 23-23% लऽ रहल है। अखन अखन भिट्ठा मोड़के भंसारके देखबै अपनेके, भारतसँ जे अबै छै कृषि उपकरण सब 23-23% लऽ लै छै अपनेके जोड़िकऽ। तऽ एहिसँ की होइ छै जे खुला बॉर्डर छै, किसान अगर ओहि पार गेल दाम मिलबै छै तऽ डबलके फर्क पड़ै छै। तऽ हम चाहबै जे केंद्र सरकारके हमसब आगाह भी करी जे कृषि इक्विपमेंटमे जे लगेने छी टैक्स ओकरा कम करू, लगाउ ने 4 पाँगरे समारी सागमे लगाउ, हेलीकॉप्टरमे लगाउ। ओ कृषि यंत्र में लगाओल गेल करक दर कम कयल जेबाक सेहो मांग कयने छलथि। तहिना बैठक में नेकपा एकीकृत समाजवादी का सांसद प्रमोद कुमार यादव कर मात्र उठा कऽ नहि हेबाक कहैत जनता के सहूलियत समेत सेहो देल जेबाक बतौलनि। ओ कर सब ठाम सँ लेबाक मुदा बजट सब ठाम में सम्मानजनक रूप में वितरण नहि करबाक परंपरा के तोड़ऽ आग्रह कयलनि। जे मालपोत होइ, चाहे यातायातमे होइ, चाहे विभिन्न टैक्स सब, कृषिके टैक्स सब, जे एखन हमरा अहाँके आइ बालुआ गिट्टी सबमे टैक्स लगायल गेल छै, मगर ओहिसँ हमरा अहाँके मधेश मरुभूमिके रूपमे जे भऽ रहल छै, एहि लऽ कऽ कि ई टैक्स एगो नियम कानून विपरीत स्थानीय तह सब लगायल रहल छै। ओहिपर की कहै छै मध्य प्रदेश सरकार केन्द्रित हुअ पड़लै। ई नहि कि एक दोसरके सङ्गके या हमरा पुलिस प्रशासन नहि टेर रहल है, से चीज नहि आबऽके चाही। आइ स्थानीय तहमे मालपोतमे अहाँके व्यापक की कहै छै जनता सबके टैक्स मानि लू खरीद बिक्री जे भी या घरके नक्शा सब पास करऽवला बात या जे भी, मगर अखन स्थानीय तह सबमे अहाँके जग्गाके वर्गीकरण नहि भेलाके कारणसँ जनता सब बहुत दुःख कष्ट भोगि रहल छै। बैठक में उठल प्रश्न सबक जवाब दैत मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री सिंह प्रदेश के आत्मनिर्भर बनाओल जेबाक उद्देश्य लऽ कऽ अपना सब आगाँ बढ़ल जेबाक बतौलनि। ओ सभा में देल गेल उचित सल्लाह के आत्मसात करबाक सेहो बतौलनि। हम काल्हिओ कहली जे विगतके सरकार जे करके दायरा राखने रहथिन ओकरा एट it is हमरा सबके राखने छी, कतहु कोनो ठाम नहि बढ़ेने छी। आओर शॉर्ट टाइम भेलाके कारण से हमसब करमे जे छै से विशेष अनुसन्धान, विशेष छलफल आ विशेष कतऽसँ आओर आमदनी आय स्रोत बढ़ायल जाय एहि विषयमे हमसब नहि, लेकिन निकट भविष्यमे हमसब सरकार द्वारा जे एक्सपर्टीज सबके राखिके कोन कोन सेक्टरसँ कर उठि सकै छै आओर प्रदेश अपने आपमे आत्मनिर्भर बनि सकै छै, एहि विषयमे हमसब आगामी दिनमे करब। पक्के प्रदेश सभा में आर्थिक नेपालके विधेयक ऊपर जसपा नेपालक सांसद किरण कुमारी सिंह संशोधन प्रस्ताव दर्ता करौने छलथि। हुनका सँ संशोधन प्रस्ताव पर बात राखल जेबाक छल, मुदा ओ प्रदेश सभा में अपने अनुपस्थिति पाओल गेल छल। एकर बाद सभामुख परामर्श बिना ई प्रस्ताव के निर्णयार्थ प्रस्तुत केने छलथि। प्रदेश सभा ई प्रस्ताव के बहुमत सँ अस्वीकृत केने छल। मध्य प्रदेश सभाक दोसर बैठक रवि दिन बेरिया में 1 बजे बैसत। मध्य प्रदेश अन्य बजटक रेड बुक में योजना सब फेरबदल कयल गेल कहैत जांचक मांग राखि शनिदिन सेहो किछु बेर मध्य प्रदेश सभा अवरुद्ध कयल गेल अछि। शनिदिन मध्य प्रदेश सभाक बैठक शुरू भेला लगते नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीक सांसद रत्नेश्वर गोइत रेडबुक अनाधिकृत रूपमे फेरबदल कयल गेल विषयमे अपना सब राखने 3 बुंदाक मांग सम्बोधन भेला बाद मात्र बैठक सञ्चालन होबऽ देबाक अडान लेने छलथि। पनि चिजमा सम्बोधन भएन, जस्तै कि संसदीय छानबिन समितिको गठन भएन, प्रस्तावित रेड बुकको संशोधनको विषय त्यो विनियोजन विधेयकमा आएन र 64 निर्वाचन क्षेत्रमा सन्तुलित बजेट विनियोजनको कुरा अहिलेसम्म क्लियर भएको छैन सभामुख महोदय। त्यसैले पहिला यो कुरा क्लियर होस्, किनकि सभामुखको रोहवरमा यी कुराहरूको समझदारी भएको थियो। यो कुराको म सभामुख मार्फत माग राख्न चाहन्छु र यो सम्बोधन होस्। एकर बाद सभामुख रामचंद्र मंडल 10 मिनट लेल बैठक स्थगित कयने छलथि। एकरा बाद बैसल बैठक बिना अवरोध संचालन भेल छल। नेकपा एकीकृत समाजवादी सहित विपक्षी सब रेडबुक में कयल गेल फेरबदलक संसदीय छानबिन कयल जेबाक, बजेट पुनर्लेखन कयल जेबाक आ बजेट संशोधन क क सब क्षेत्र में संतुलित रूप सँ वितरण कयल जेबाक मांग राखैत आयल अछि। नेपाली कांग्रेस, जसपा नेपाल, लोसपा आ राप्रपाक सांसद सभक प्रदेश सरकारक बजेट सूचना प्रणाली हैक कयल गेल आ छानबिनक मांग राखि किछु दिन पहिने मधेश सरकार के ध्यानाकर्षण पत्र बुझौने छल। सरकार वाला सब मधेश प्रदेश में रहल प्रयोगशाला सभक गुणस्तर और बढ़ाओल जेबाक बतौलनि अछि। मधेशक जनस्वास्थ्य प्रयोगशाला आयोजना कयने निजी तथा सरकारी प्रयोगशाला सभक मापदण्ड तथा गुणस्तरीय यकीन सम्बन्धी गोष्ठी में सहभागी सब मधेशक प्रयोगशाला सब मापदण्ड पालना कयनायक साथे गुणस्तर बढ़ाब दिस केन्द्रित भेनाइ आवश्यक रहल बतौने अछि। कार्यक्रम में मधेशक स्वास्थ्य निर्देशनालय निर्देशक डाक्टर राजीव झा विभिन्न निजी प्रयोगशाला सब दर्ता बिना संचालन में रहल चिंता विषय रहल बतौलनि और तेहन प्रयोगशाला के अविलंब दर्ता प्रक्रिया में आन आग्रह समेत कयलनि। थाहा छैन भनेर हामी कसैले एक्सक्युज पाउँदैनौँ। भोलि गएर पऱ्यो भने त्यसमा एक्सक्युज हुने ठाउँ छैन। त्यही भएर आफूले गर्ने काममा आफू कसरी प्रोटेक्सन भएर काम गर्ने, किनभने जसलाई पर्छ उसलाई त्यति बेला गाह्रो हुन्छ, अरू कसैले प्रोटेक्सन गर्न सक्दैन। त्यसलाई चाहिँ कानुन सबैलाई थाहा हुनैपर्छ र आफूले गर्ने काम आफूले गर्ने सेक्टरमा कसरी सेफ भएर गर्ने, किनभने अब हामीले काम गर्ने सेक्टर भनेको जति बेला पनि यसमा चाहिँ दुर्घटना अथवा औषधिले दिने साइड इफेक्ट होस् अथवा ल्याबमा पनि अब एरर, मेसिनको पनि एरर हुनसक्छ होइन। तर पनि के छ भन्दाखेरि त्यो चाहिँ दर्ता भएको संस्था छ भने त्यस्ता खालको कुराहरू सोच्ने, दर्ता नभएको संस्था छ भने त्यसमा चाहिँ के हुन्छ भने कारवाही हुने सम्भावना ठुलो हुन्छ। त्यो परेको बेला नपरेको बेला ठिकै छ होइन। त्यो किनभने डाक्टरहरूले पनि चाहिँ अब उपचार गर्दाखेरि नेग्लिजेन्सको कुराहरू पहिला विदेशमा मात्रै आउँथ्यो होइन, मेडिकल नेग्लिजेन्स भएको छ, यस्तो भएको छ। तर अब नेपालमै कतिवटा मुद्दा परिसक्यो, कतिपय डाक्टरहरूलाई चाहिँ त्यो त्यसमा मुद्दा खेप्नु परेको छ, सजाय पनि भएको छ। कार्यक्रम में मधेश जनस्वास्थ्य प्रयोगशाला प्रमुख डाक्टर श्रवण कुमार मिश्र मधेश प्रदेश सरकार सँ मधेशक 136 पालिका में प्रयोगशाला स्थापना क क विभिन्न पस्र तथा नै पस्र वाला रोग सभक नियमित रूप में परीक्षण करबाक काम भ रहल जानकारी देलनि और रोगक पहिचान तथा निदान में प्रयोगशाला सभक महत्वपूर्ण भूमिका रहल कहैत प्रदेश भरि में स्थापना भेल प्रयोगशाला सब दीर्घ रोग सभक पहिचान तथा नियंत्रण में काम क क प्रदेशवासी के स्वास्थ्य रखबाक अभियान में लागल जानकारी देलनि। मात्रा अब बढेर आउँछ यो पानी सँगसँगै र यसले चाहिँ अब डेङ्गीको प्रकोप हुन सक्दछ। त्यो चिजको पनि हामीले प्रादेशिक लेभलमा हामीले यो डेङ्गी रोगको पनि सर्भिलेन्स गर्दैछौँ। छ्यार रोगको सर्भिलेन्स हामी रेगुलर रूपमा गरिरहेका छौँ, माइक्रोस्कोपीबाट गरिरहेका छौँ। त्यस पछाडि चेस्टको एक्सरे गरेर अहिले हामीसँग जुन यो भ्यान छ जुन गाउँमा गएर टिबी फ्री पालिकाको पनि कन्सेप्टमा त्यो चाहिँ एक्सरे गरेर स्क्रिन गरेर पनि यो चाहिँ प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय र पिपिएचएलको समन्वयमा हामी चाहिँ गर्दै आइरहेका छौँ। मलेरियाको हाम्रो रेगुलर सर्भिलेन्स। कार्यक्रम में विभिन्न निजी प्रयोगशाला प्रयोगशाला कर्मी, जनस्वास्थ्य प्रयोगशाला का गुणानंद शाह, जितेंद्र शाह, मेलामक प्रदेश अध्यक्ष सुरेश ठाकुर लगायत उपस्थिति रहल छल। नेपाली कांग्रेस योगदान, योग्यता, समावेशिता आ प्रादेशिक संतुलन के मुख्य आधार बनाकर सरकार में सहभागी होबऽवाला मंत्री सब चयन कर लागल अछि। शनिदिन पार्टी मुख्यालय सानेपा में बैसल पार्टी केंद्रीय कार्य सम्पादन समिति बैठक नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली नेतृत्वक सरकार में सहभागी हेबाक निर्णय करैत मंत्री चयनक लेल योगदान आ योग्यता में आधारित मापदंड तय कयने अछि। योग्यता आ योगदानक मुख्य आधार बना कऽ प्रादेशिक संतुलन आ समावेशिताक आधार में सरकार में जायवाला मंत्री सब छनौट करबाक निर्णय बैठक कयने पार्टीक प्रवक्ता डाक्टर प्रकाश शरण महत जानकारी देलनि। तहिना बैठक नारायणगढ़ मुंगलिंग सड़क खंड सिमलताल में भूस्खलन में पड़ि कऽ 2टा बस त्रिशूली नदी में गिरला से 5 दर्जन से बेसी यात्रु सब अज्ञात रहल घटना, कास्की में एके परिवार का 7 गोटे सहित 11 गोटेक मृत्यु भेल घटना तथा अविरल वर्षाक कारण देशभरि विभिन्न भूभाग में बाढ़ि, भूस्खलन आ डुबान में पड़ला बाद भेल धनक बटका क्षतिप्रति दुख व्यक्त कयने छल। ओली नेतृत्वको सरकारमा नेपाली कांग्रेसको विधान तालमा पहिरोमा परेर दुई बस त्रिशुली नदीमा खस्दा करिब 5 दर्जन भन्दा बढी यात्रुहरूको अवस्था अज्ञात रहेको घटना, कास्कीमा एकै परिवारका 7 जना सहित 11 जना मृत्यु भएको घटना तथा अविरल वर्षाका कारण देशभरि विभिन्न भूभागमा बाढी, पहिरो र डुबानमा परी भएको जनधनको ठुलो क्षतिप्रति कार्य सम्पादन समितिको बैठकले गहिरो संवेदना व्यक्त गरेको छ। यसबाट उत्पन्न परिस्थितिको कांग्रेस सड़क दुर्घटनाक अवस्था अन्त्य कर पर्याप्त अध्ययन क सड़क दुर्घटना न्यूनीकरण सम्बन्धी आवश्यक कानुनी व्यवस्थाक लेल सेहो सरकारक ध्यान आकर्षण कराउने जनौलक अछि। नेपाली साहित्यक आदिकवि भानुभक्ताचार्य 211 जन्म जयन्ती आइ विभिन्न कार्यक्रम आयोजना क मनाओल गेल अछि। ओहि अवसर में हुनक रचना वाचन कयल गेल अछि। आदिकवि आचार्यक जन्म जयन्ती में नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान में रहल आदिकवि आचार्यक पुनः कदमक सालिम माल्या अर्पण क हुनक स्मरण कयल गेल अछि। आदिकवि आचार्य संस्कृत भाषा में लिखल गेल अयोध्याक राजा रामक जीवन में भावनानुवाद सहितक रामायण प्रस्तुत केने छलथि। आदिकवि रचना केने रामायण अखन सेहो नेपाली सबक घर घर में पाठ कयल जाइत अछि। बेस त अखन लेल एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलिभिजन। नमस्कार।